में गई के चल लगा। बाप रे बाप, नसीबे पाइ के कहै छै जे बेटा बेटी जन्मै छी कोख से। आँय, अपना जनते तऽ कऽ दै छी नीकमे, माय बाप मिलके कऽ दै छै। आ भोग हुअ के रहै छै तऽ भोग होइ छै, नहि तऽ अहिना माथ पर बैसल रहै छी। जेना हमरा बेटीके देखियौ, मती मारल छी ओकरा। हमरा सबके समयमे केहनो से कऽ दै लोथ नांगर से, ओकरे पर समय कटै लोक। जाइ छी जय। कनि आबै छी घुमि फिर कऽ। बाप रे बा गे, हमर एतऽ गाँव छै। हम बूढ़ पुरान भेली तऽ ककरो अङ्गना जेबै तऽ शोभा दे। तो जे बसल रसल बेटी छै, एते दिन भेलू कहै छै निमनमाके फोन करही, फोन करही, न पाहुनके फोन करै छै, न तो सासुर जाइके नाम लै छै। की चाहै छै? तो मैं सोचे किया नहीं कहै छी कि जे तोरा पर हम भारी पड़ल छी। भारी नहीं लगै तो छै। नहीं चाहै छी कि जे बेटी तोरा लग रह, बुझली? जे तऽ अरे बेटी एते दुख हम काटै छियै घर में, हमरा पर की बीतै छै नहीं बीतै छै, एको बेर तो समझै ला जरूरी नहीं की समझै। बीतै छौ तोरा? खाय ला नहीं दै छौ कि पहिरा ला नहीं दै छौ कि तोरा जमीन जथा नहीं छौ, की नहीं छौ से कह। देख मैं, एगो औरत के ना जमीने जथा सब कुछ नहीं होइ छै ना, आ खाने भोजन सब कुछ नहीं छै। अगर तू हमरा नमको रोटी देबही आ शांति ओहि से घर अगर वाला के खा दीवार देबही, लागल छै, ओहि घर वाला है के ना? दीवार लागल छौ। आँय, कहियो नहि कहने होबी कनि मोबाइल दे, हम बतियाइ छी ओकरा से। चाहे देख एते लोकसँ तू बतियाइ छै, सखी रे, बहिन पारे, फलना रे, चिल्ला रे, लेकिन घरवाला के कहियो फोन केलही तो? कथी ला हम करिए फोन ओकरा? कथी ला फोन करी? जते हमरा बेगरता छै तते ओकरो बेगरता छै, है ना? हे भगवान। तो चाहै छी कथी ला हल्ला होय है माय जे बेटी के? हम ओतऽ जाइए लात जूता खाइए, तोरा हमर सुख नहीं नीक आइए। लगै छौ। हाँ। गामा गाही जे गुल गुल भऽ रहल छै, केहन घरमे बियाह कलकै बेटीके, तै बैसल रहै छी, माथे पर पड़ल छी, तऽ सुनऽमे नीक लगैए अहाँके? ई जतै अतै ओतऽ से नहि होतै। आइ कुटुम्बके फोन करितियै से नहि होइ छै। ओ बात सखी ठीक बहिन छै। पास बतियाला तऽ एकरा बड़ फुर्सत रहै छै, लेकिन कुटुम्बाके फोन करितियै, बजैतियै, नीक जकाँ समझैतियै बुझैतियै, एकरा रखतियै, नहि होतै तऽ भिने कऽ के रखतै। ओ बात ठीक है, अहाँ कहै छी सब सब बात ठीक है। नीक रहतौ तब ना। तऽ वएह ने पूछै छी, ओकरा केम्हर से घेर लटकल छै, केम्हर दीवार लागै छै? लोथ लांगर से तऽ नहि कऽ देलियै? चाल छुछुन्नर। एगो बेटी है दर दुनिया में, एते जे खिसी। अच्छा, चाले छुछुन्नर छै तऽ बहुत बड़का कुकर्म करतै बौआ के शनिचरी, तऽ उ दोसर के कऽ के आनतै तऽ तू नौरी बन के ओकरा घर में रहिए, लेकिन दोसर बियाह करे के सोचिए नहीं तू। एहन बात अहाँ किया कहै छियै? हाँ तऽ की की? आब एगो बेटी है, समझा बुझा है तऽ साले भेल ने भेला कने एला। एक एकटा अखन तऽ बेटी छी ना तऽ मनसा बेटी छी, बेटा नहीं छी। बराबर। बेटा कुमार समझाओ। बनि जाइ छै लेकिन बेटी नहीं मरै छै। आगा तऽ बियाह कऽ देने छी। हम बेटा नहीं है ने। हाँ। बेटिए पर सुख होय है। हाँ तऽ किया बियाह केली? बेटे हमरा बना के अहाँके रखतै? सुख होतै। आँय? बेटिए अखन से जे सुख होतै। अखन जे टोल पड़ोस के लोग हम बजैये से किया हम हंसतै? सुनै छी ना। बेटी हमर ओ तऽ हंसत दोसर मर्दबा कोइ। छै इतना किया हंसत? सुती लगबै छै, कैमरा बैसल रहै छै पीपर गाछ लग, लेकिन भोगै छी तऽ हम किया सुनै छी तऽ हंसतै? ए बेटी के तऽ बियाह केलकै। ओ, बाप रे बाप। आ जकरा सब बेटी दिन हमरा तऽ माथे बेटी पर है तऽ बैसल गर्व है रहै बेटी छी। पर हमरा है तऽ है रहते। बाबू, तू हाँ। समझै छो हमर बात है ना? हाँ गे, लेकिन तोरा ई कोई बुढ़िया चिंता न कर। समझे ला तैयारे नहीं होइ छै कखनो। बाबू हरदम किया हमरा नहीं भाषा के उपाय में समझतौ? रहै छै बाबू हरदम। किया नहीं बुझतौ तोहर? लेकिन तोरा एक बात कान एते खोल के रहतै सुन ले, अखन। मर जेबो लेकिन एठाम से जैबो। हाँ ठीक है, रह एते तू, कोई दिक्कत ठीके नहीं। छौ, हमरा दुनू प्राणी के श्राद्ध कहिए के जइहे, मुंह में आग लगाइए ये के हर बात जइहे। करा बेटा बसिया। नहि छै। दम, कथी तोरा कहियो सरद भरुआवा? दौड़ हाँ? में एगो बेटी है, हंसी खुशी रहबे। हाँ सब तऽ मिल के बेटी तऽ एतऽ रहितियै बियाहल, जँ हमर दमादो एतऽ रहितियै। जब अच्छा, दमादे ओ- नहीं एतऽ रहतै तऽ ओ बेटी एतै। एतऽ की करतै? बाहर अपना है घर नहीं जेतै? बाहर है, एते तऽ आँय? एते एते तऽ अपन लऽ जेतै। की जुग आँय? जमाना चलि एलै से एते नहि अहाँ खिसे कोन जरूरी है? खेनहुन होतै, आब चलि गेल हेतौ नहि। खेनहु नहीं होतै। तोरो तऽ लकवा धोने नहि रहौ। हाँ, बियाह के 12-13 साल बाद लकवा मार देने रहौ तऽ 3 कट्ठा जमीन बेच के इलाज करबेलियौ ना। हमहूँ तोरा मोच पर मुत के भागि गेल रहितियौ तै दिन आ कोने नहि सब रहितियौ। ओहने आदमी मिल जाए है। तऽ बेटी के संस्कार दही ना जे जेहन में कऽ देली तेहन में। जेहन में की केलियै? नीक में केलियै। तोरा माथ पर 5 बीघा जमीन नहीं होतो, लेकिन निमहनमा के छी। तऽ हम कहाँ कुछ कहै छी? आँय? कुछ कहै छी हम? औरत के कहियो जे चाहते कि हमरा उ सुख मिले, से कहियो नहीं भेटा वाला छी। पेट में खाना, कहै छी जे शरीर पर कपड़ा आ भोगल धिया पुता चाहिए, आरो किछो नहीं। औरत के एतबे सुख छै जीवन में, कोनो औरत के। एते बजनाइ जरूरी है? एते बात बुझै छियै। सरदुआ माथ पर ओकरा बैसने रहै छै, सही दैत आब रहै। दौड़ दुनिया में कोई बेटी है तऽ माफ कहुना कर दियौ। कऽ के दिमाग लगा के ओकरा विदा करियौ। हाँ, ठीक है, चाय नहीं आओ। फुचका तऽ देखा दै छियै जे केहन होइ छै से यौ। कथी भेल काकी ये? नहीं, अहाँ खाली बात यौ? रस्ते पर टोक दै छी। यौ, टोकि देलहुँ तऽ अहाँके खराब लागि गेल। हाँ, आ जाइ- पाइ लेलियै तखन बड़ नीक लागल रहए। पाइ दिअ, नहि टोकू। जहिया अहाँ टोकै छी ने, हमर दिन खराब हो जाए। तऽ तैं ने दिन कहलहुँ, खराब हो जाइ अखन है। हम डाइन भऽ गेलियै, अखन हम खराब भऽ गेलियै। अहाँके दिन खराब भऽ जाइए। आ पाइ लेलियै तऽ दिन तऽ बड़ अहाँके सुन्दर डाइन रहै। कल हुआ? डाइन हैं? कल हुआ? फेर मुँह सम्हारि कऽ बाजल करू से कहि दै छी। बड्ड अहाँ बजै छी, कम बाजल करू। पाइ लाउ, टोकलियै हम किया नहि ओते हमरा? जानै छियै। पैसा दिअ हमरा। पैसा लेला घर पर अयतियै कि रस्ता पर? रास्ता में घर पर जाइ छी तऽ अहाँ घर पर रहै छी? हमरा डरे अहाँ नुका घर रहै पर छी। रहै छी। हैं? तऽ कामो करे नहि जाउ, अहाँ लेल बैठल रहू कुर्सी काम पर। करे लए नहि जाउ, कुर्सी पर बैठल रहै छी आ चेयर पर। लाज नहि होइया? से पहिले कहू ना। कथी के लाज? हैं, रोज रोज टोकै केकरो छी, हमरा लाइन मारे शरम जाइ छी लागै कि लाज छल। रहतै? लाइन मारबै तऽ काटि देत माथा कुटी कट्टा खराब पर करै चढ़ा छी। कऽ रहतै। लाइन मारे पर बड मोन यऽ। केकरो बाप के छुछुन हिम्मत आदमी की काटि कहाँ देतै? रहितन। तऽ पैसा ने, लेन छु तऽ पैसा देबे करब। ज्यादा ए, बोलू नहि। लाउ पैसा अखन लाउ से कहि दै छी। अखन कहाँ से हम बैंक में से छह हँ तऽ नहि टोकब ने, टोकनाइ हमर खराब लगैया ने अहाँके यौ। 6 महीना भेल नहि आ पैसा खाली टोके के अच्छा शुरू 6 कर देली। महीना करै छै तऽ साल भरि एकटा रुपैआ ककरो कोइ देबे नहि करै छै। इएह लऽ कऽ नहि कोइ दैया गाँवमे अहाँके पैसा। के कहे कि बुझलियै हमरा ना? नहि देबै? एक बेर के कहैया? एक बेर हाथ पसारबै तऽ 2 लाख देतै। पसारियो तऽ हमर दिअ तऽ निकालि कऽ। कैला अहाँ? दिअ ने निकालि कऽ। देब ना, 6 महीना हुए दियौ। अच्छा, 6 महीना हुआ दियौ। हम आइ लेबै पैसा आइ। हाँ। बाजि देलियै जे हम से हम बाजि देलियै। ज्यादा बोलू नहि, कहि दै छी। किया नहि बाजबै? खराब कहै छी। बजबै नहि। हमर पाइ आइ दिअ आ हैं? नहि देलियै तऽ पूरा गामक लोकके जाइ छियै कहै लए जे हमर पाइ नहि दैया ई खौआ पचौआ कोनो आदमी फ्री छै में देने से। छियै पैसा की फ्री में देने देने छियै? छियै। सूद लै छियै। ज्यादा सूद बोलू ना। लेबै नहि, लेबै नहि सूद नहि हम। बोलै छी, नहि बोलै हैं? छी। लाज हेबे नहि करै छनि, शरम हेबे नहि करै कर्जा छनि, लेने छी, विचार कर्जा हेबे नहि अहाँ करै दबा छनि। देबै। पतित आदमी कहाँ के रहितन। ए, लाज उल्टा हेबे पुल्टा नहि काकी, करैया। देखू, बोलू नहि। ए, अहाँ नहि उल्टा पुल्टा बाजल करू से कहि दै मने छी। कर्जा लेने छी तऽ तें अहाँ बात दबा देबै, कहलियै हन, दबा ककरो देबै। लाइन मारै लए जाइ छियै? लाइन लाइन मारै मार- पर बड मन हाँ, छनि। तऽ लाइन मारै जाइ पतित छी आदमी केकरो? कहाँ के रहितन। ज्यादा माथा एतबे कोन छौरी मुँह में अथी करत? हे हैं? जा जा, ज्यादा उल्टा कोन पुल्टा मत। छौरी अहाँके पूछत, थूक देत लोया पूछतै लोया? कि एक बेर से कहू ने एक पहिले। बेर कहबै तऽ पूछतै कथी बोले। बाप रे बाप, इएह चालि पर इएह व्यवहार ज्यादा पर रहत तऽ लोक पैसा नहि देब, पूछतै। ज्यादा बोलू नहि। के अहाँके दिन अछि पैसा नहि देब? हाँ, नहि देब। पैसा नहि नहि देब। देब, घरारी लिखा लेब। ए, घरारी। घर लिखा लेब, फ्री जमीन में आबे, लिखा घरारी लेब। लिखवा हाँ, लेबै। जाइ छियै सबके कहै ले, जेल जुर्माना जा, कऽ देब, जेकरा कहै केस के- कऽ हाँ, देब। जेकरा कहै के बुझलियै? कह। नहि देब मुखिया पैसा। सरपंच के जाइ नहि छियै देब, कथी कहै ले, करबै? वार्ड सदस्य के जाइ छियै कहै ले, पूरा गाँव के पंचायती बैठेबै आ कहबै ई फुचका छोड़ा पैसा नहि देही। हाँ, नहीं देब, कथी कऽ लेबै? नहीं, नाम नहीं है देब आब, कहने देबे पर नहीं करब आब। के जा। दिन नहीं आ जे नहीं देब। नहीं बुझलियै ना? घर से माय बहिन के खींच के लऽ फेर कहै आनब। छै माय बहिन पर मत के जाउ। जायब नहि। तऽ फेर हमहूँ तऽ ने किया हमहूँ पाइ बोलब नहि बोलब देब, तऽ एते लागत। जबरदस्ती जे पाइ नहीं हाँ, तऽ देब। पैसा ना लेने छी आँय, पैसा देब, ज्यादा बोलू हाँ, नहि। तऽ कहिया देब, कहिया देब? जहिया आबै तहिया देब। ज्यादा हाँ, बोलू। लाउ पैसा हमर अखन लाउ ने। लाज ए, नहीं जा, जा, लगैया, अहाँ से हैं? मुँहे लगेना निर्लज्जा बेकार है। पतित बेसर। काका, बड़ा काका, गोर लागै छै। की हाल चाल? खुश रह, ठीक छी। उदास हो गेल? उदास तऽ कनि मनि रही पर है लोक, की करबै, घरके समस्या तऽ सबके सब। की भेल हन घर में? अरे, हमर परिवार है कनि खटपट करे लगे, बुझलियै? ओ काकी? हाँ, तऽ बड़ी ओहो। आ बेटी हमर है एक साल से, ताहि लए जे छै ओ हमरा जे छै अथी अच्छा, करे जे शनिचरी बेटीके जे जाय नहि आता दै छियै, एना नहि करै छियै, ओना नहि करै छियै। वे एगो बेटी है, रहन दी, जते रहन दी। तऽ रहै नहि। दहक ने, एहिमे की दिक्कत है? अरे, तऽ हमरा कहै नहि छियै कोनो कि- दिक्कत है। हाँ। हमरा परिवारे के दिक्कत है। ओ। जब एक साल भऽ गेलै, मेहमानवा से बातचीत नहि करे है, एना नहि करे है, ओना नहि करे है, जे अहाँ समझाबै करे है नहि छियै। बातचीत? नहि करे है बातचीत, करे है। अच्छा। बाहर है। हाँ। तऽ हम कहलियै एतै तऽ अपन लऽ जेतै मेहमान अपने देतै। ई कहै नहि, लोक हमरा दूसै है, ताना दे है, एना करे है, ओना लोक करे है। दूसते किया हो? हम तऽ कहै छियै कि रहै दह सब दिने के लिए, बुझला? हम तऽ रखने ही छी, हम तऽ कहलियै रह। हाँ। जहिया मेहमान तऽ 2 साले, 4 साले, 5 साले, तकर बाद जहिया कोई एहिमे बात नहीं। टेंशन लेके कोन बात है? टेंशन हमर परिवार के है। जे ए, गाँव घर में घर है के लोग टेंशन ताना लै मारे है, एना करे है, ओना करे है। हो, गाँव में लोग ओनाहिते ताना वाना मारे है। रखह तैयो दिक्कत आ छोड़ दहक तैयो दिक्कत कि किया नहि आबै है। किया नहि आबै? तऽ समाज तऽ कोनो में रही नहि देता। तऽ वएह बात हम वएह लए कऽ टेंशन कनि हमरा हो जे हम परिवारे हमरा पर नंग संग करे है। अच्छा, अब एला टेंशन नहीं लह, बुझला? ओनाहिते होइते रहे है आ रहे तक जहिया तक रहे है। अरे, उ तऽ बुझला? रहबे करतै, कतनो हल्ला गुल्ला करतै ने तऽ हम कहबै रह केन, जब तक मेहमान ना आवतौ तो नहीं जाइके, रह। खूब फेर- खियली पियली खूब अपन रह। तऽ ठीके तऽ है। घूमू फिर के फिर कन जो घूम फिर सखी सहेली से घूमू फिर ला अपन गया ले आला। अकरा तू टेंशन कहै छह? टेंशन नहीं होय, परिवार में कोनो बात हो जाए तो टेंशन। टेंशन वाला बात नहीं, खुश रह, बुझला? अब शादी बियाह कऽ देलक न हो। हाँ। तऽ आब तऽ टेंशन नीचे ने भऽ गेलै। एगो कुमार बार रहे तऽ कनि टेंशन हाँ, रहे। एगो बेटी है भाई, अब बेसी दबावो देबे तऽ कुछ कहिए ले, ओहो एगो सएह डर है। हाँ, तेलक हम कहले तऽ दिक्कत है। दिक्कत है। है ने? तेलक हम दबाव। वएह दुआरे बाल बच्चा पर ज्यादा दबाव नहि दैके चाही आ टेंशन वाला बात भऽ जेतै तऽ हमहूँ कहै छियै कि कुछो ऊँच नीच कऽ लेलका कहीं। हाँ, तऽ दिक्कत भऽ दिक्कत भऽ जेतै ने। तेलक हम दबाव नहि दै छियै ने। हाँ, आ देबो नहि करिहक, बुझलक ने? आ हम देबो नहि करबै। चलो, ठीके है। ठीक है, जो। ई दू ठीनके रहै छै तऽ नीक होइ छै, एक ठीनके बेटी नीक होइ छै। ई नहि जाइ नहि छै अपना सासु। लाली, लाली, आब देखियौ घरमे कथी खोजलखिन, फेर चाय बनबै कोनो छथिन। कोनो न, चाय नहि बनबै छियै। तब? कहब कहब तऽ बना दै छी चाय, बैसू ने। नहि, नहि बनाउ, हम पी कऽ एलहुँ हन। हिनका पुछलियनि जे कहूँ एलखिन हँ बना कऽ। न। ताहि दुआरे भानस करै छलखिन। ओ कथी सब बनबै छथिन? भात दालि तरकारी, दोसर की करियै? भात दालि हाँ। सब्जी नाश्तामे बनाबै रोटी रहिए कैले। छथिन। अच्छा। कहू ने, केना केना अयली? केना केना कऽ एलियै हन, कते दिनसँ मन अहुरिया काटै छलै कनि हिनका। ई तऽ जेबो नहि करै छथिन, बुझलखिन? लेकिन कहलियै आइ बाटे गुजरै छलियै ने तऽ कहलियै जे आइ मिल लै छियै। वएह तऽ कहत कहलियै ने। ने यार के तऽ हमरा ओतऽ नहि अयतियै। आब देखियौ, सुनियौ केहन बात कहै छै। शनिचरीके बारेमे कहै छियनि, ई सासुर नहि जाइ छथिन, कते दिन एहिठिन रहथिन से कहत पहिले। आँय, बेटी दू ठिनके नीक होइ छै, एक ठिनके नीक होइ छै से कहत? आँय, की कहू, ओकरा टेंशन छै तऽ हमरा खाय लए नहि पचैत रहैए, बुझली? हम कहै छी ओकरा जे तू जेहनमे कऽ देली, जेहनमे की केलियै, नीकमे नहि कयले छी। तऽ कते सुन्दर कऽ हमर देने दामाद छथिन हमर बियाह। दामाद, हमर जमाय नीक नहि छै? बड्ड सुन्दर छै। केहन बात कहै की छै? ओकरा जमीन जथा नहि छै की? सब नहि छै? कुछ छै। सास छौ, ससुर छौ, हँ, नीक जकाँ सब छै। रहिते होता, हँ, घर बसैते अपन। सब गलती ओहि मन से केले छै। देखियौ, कहै छै ओ अपन नीके गलती। नहि छै। हँ, ओ नीके नहि छै। हूँ। ई छै, ऊ छै, चोर छै, छिनार छै। हम नहि बुझै छियै तऽ जे ओ बुझै नहि केहन छै, नहि छथिन। छै। अच्छा, जेहने छै तऽ तोहर मर्द छौ, तोहे ने समझेबही। सही बात छै। आँय, अपना घर में रह के ओकरा समझेबी बुझेबी, अपना लोक के अपना में मिलमा के रखबै तऽ होतै की? एना हो जेतै? घर लोक बड़ कठिन से बसाबै छै। उजाड़े में लोक के मिनटे में उजड़ मिनटे में उजड़ जाइ छै। लेकिन बसबै में लोक लेकिन के हमरा बड घर अथी में की लागै छै, हमरा हँ। घर में की छै कि हमर घर वाला जे छै से ओकरा माथ पर बैसल छै। किया नहि देखियौ, कहू? ई कक्का सबटा करै किया छथिन। नहि कहू? हँ। बेटी छी हमरा, बेटा नहीं है, एते रह दही। रहै छै तऽ तोरा कोन दिक्कत छै? एतबा खाइ छी रे, एतबा खेनाइ तऽ कुकुरो खाइ छै ककरो दूरा। सही बात छै। लेकिन ई बेटी धन छै। जब एकरा बियाह नहि केले रहितियै तऽ हम समाज से लड़तियै कि हमर कुमार बेटी हम कतऽ फेंक दियौ? सही बात छै। आँ, आ बियाह दान जे कऽ देलियै तऽ तू अपना घरमे नहि रहबै? मनसा रह, घूम फिर के अतै, कहतै कि घूमऽ दियौ ने, बुलऽ दियौ ने, ई दियौ ने, उ दियौ ने। एकटा हमरा एना बेटी थोड़ी यऽ। होइ छै। आ एगो चीज कहू, जवान जोहान छै। ओतने ककर नहि। मोन, ककर मोन कतऽ जाइ छै, नहि जाइ छै। काल्हि भने कतौ पैर चुकि जेतै तहन की हेतै से पहिले कहू। आँय, इहो खराब बात- बात कहै इहो छियै? बात तऽ ठीके आँय? कहलियै। जे कतौ हमरा तऽ इहो शक होइया जे कहूँ अपना घरवला के नहि देखऽ चाहै छथिन आ ककरो से चक्कर तक्कर नहि छनि ना से ना पहिले ना, कहू। अखन तक ले ई सब आँय? चीज हम नहि देखलियै या। बेटी छै, रुआ नहि नोचबै। आइ तक ले छौड़ा मनसा से हम गप उप करै नहि देखै। सखी बहिनपा के फोन अबै छै तऽ वएह हम कहली, सखी बहिनपा से एते बतियाइ छै, कहियो पहुनो के फोन कऽ दही। हुनका फोनो नहि करै छथिन। कहियो ना। 2 दिन 3 दिन हम कहली, गे लगा के दे, हमही बतियाई। ओएह ने। आँय, हमही बतियाइ छी, भला फुसला के बजैतियै, समझैतियै, बुझैतियै। नाक पर माछी नहि छौड़ी बैसे दै छै। देखियौ। आँय, हमरा बुझाइ छै हमरा कुल खानदान में ई दोसर बियाह के कलंक लगा के जतै। तऽ देखथुन, कियाकि दोसर जेना बियाह के करै छै कलंक लगा कऽ ने जेतै। मनसा हम यहाँ जे मिलबै छै हमर घर वाला, तेना हमरा बुझाइया जे ई मनसा के छोड़तै आ ई मनसा दोसर से के बियाह से नहि चलऽ देथुन, बुझलखिन? कहुना कऽ कोनो तरहसँ हुनका ओहि घर भेजो। तऽ एहिके लेल देखथुन, गाँवमे आइ ई केलखिन हँ। एगो चीज बुझै छथिन, हमरा जे छोटकी चाचीके बेटी छै, ओहो एतबे नौटंकी केने छै। बतै बुझलखिन, ओकर माय, हुनकर माय जे परेशान देखे देखी ने छै, लोक करै से छै। की कहियन, हमसब अपने परेशान छी। कतबो समझाबै छियै, बुझाबै छियै, ओकरामे कथी लागल छै? किया जायब? अपने आ कमायब, दोसर अपने मनसा में की खायब। लागल रहै छै? से पहिले आँय? कहू। दोसर मनसा आँय? के नांगर नहि रहै छै। तऽ आदमी के चालि चल चलित प्रकृत बेमाय ओ तीनू ने संगे जाय से भऽ जाइ छै। तऽ ई सब गाँव घर के संस्था के खराब कऽ रहल छथिन, व्यवहार लोक के की खराब कहतै? कऽ दोसरे रहल जे कहतै छथिन, तऽ लोक की बुझलियै ने? कहतै? तऽ जे की आँय? कहै छै तो एगो से के कहू छोड़लकै, पहिले। दोसर से दोसर से केलकै। सुनू केलकै। ने, रास्ता पैरा जे भेंट होइत हमर बेटी, लेकिन बुझबै ओकरा। हम तऽ बुझेबे करबै। हिनकर बेटी हमर बेटी नहि वएह, भेलै से भात हमर कहत गिल नहि। हो जातै। ठीक छै, बैसब तऽ जा- बैसू ने। नहि नहि, बैस। बीसो घंटा हमरा नजर चढ़ेने रहै छै, नजर चढ़ेने रहै छै। जा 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 जा। रे कालू रे। की भेलै? ओ यानी कि तू हमरा देखते मत रास्ता किया काटि दै छी से कह। हम कहने रहियो ने कि शादी भऽ जेतौ तकर बाद हम अपन रास्ता, तू अपन रास्ता। आँय, कथी लए टोकलियै? तू से बात तऽ हमरा नहि कहने रही। तू हमरा ई कहने रही जे तू शादी कऽ ले, अगर तोहर घरवाला तोरा पसन्द नहि हेतौ तऽ हम तोरा से बियाह करबो। हँ, तऽ आ कहने रहियै। साल भरिसँ हम तोरा खातिर छू ने। हम अपना पतिके छोड़ि कऽ एतऽ बैठल छी। ये तब तोरा शादी भऽ गेलौ, बुझली? किया हियाँ बैसल किया छी? उएह टेंशनमे हम हमेशा रहै छी, बुझली ने? तोरा शादी जब कऽ देलकौ माय बाप अपना पसन्द से तऽ कऽ लितै ने आ रहितै ने ओकरा ओतऽ। अरे माय बाप केला तऽ पसन्द से कऽ देलकै, करबो केलियै, ओकरा घरो गेलियै है ने, लेकिन ओ लड़का हमरा पसन्द नहि छै। हम तोरा साथे रहबो। हँ, तऽ ई कही ने कि माइंडमे कचरा बैठल हो कि हम पहिले जे अहाँ तोरा कहने रहियो कि अगर पसन्द नहि होतो तैयो हम बियाह कऽ लेबो, सएह ने? हँ। हँ, तऽ हम अब शादी नहि करबो। ई की बाजि रहल छी? तोरा जुबान के वैल्यू छौ कि नहि छौ? जुबान के वैल्यू है, लेकिन कुछ मान मर्यादा रहे है, बुझली ने? अच्छा। अखन जब तोरा शादी तोरा से हम कऽ लेबो तऽ तोरा माय बाप के की इज्जत रहि जेतौ? लेकिन जखन तू हमरा से प्यार केलही रहे तखन ने तू सोचलिही रहे जे हमरा माय बाप के इज्जत रहतै। हाँ, या ओ कि नहि मजबूरी रहतै, रहे, तोरा माय बाप के बुझली? इज्जत रहतै। ओहि समय मजबूरी रहे। अच्छा। जब तक नहीं माने जब तक भूख लागल रहे तऽ जुट्ठो खैने फिरी आ जब पेट भरि जाए तब एकदम से तू अथी देख देखबैत रह, फालतू जोकाइत नहीं बज देखबैत रहै छी। अपन रास्ता तू आँय? रह, हमरा अपना हम रास्ता एना रहे, केना बुझलही अपन ने? रास्ता रहबै? तोरा चक्कर में हम अपन जिंदगी खराब कर लेलियै, आब तू रास्ता बदलि रहल हमर छे। जिंदगी खराब नहीं भेलै? आँय? तोहर हमर कथी जिंदगी नहीं भेलौ खराब जिंदगी? भेलै? कथी भेलौ जिंदगी खराब? हम तोहर जिंदगी खराब नहीं कलियो, हम तोरा हम ताहि दुआरे कहि रहल छियौ ने। जब अगर हाँ। दुनिया कहिए रहल छै जे हम दुनू एक दूसरे से प्यार कर रहल छियै, जब पूरा दुनिया बदबू फैले गेलै तऽ हमरा से तू शादी कर आ दुनू आदमी मिलके अपन घर बसा। नहीं, ई नहीं भऽ सकै। आ तू बुझे के किया नहीं कोशिश करै छी कि तोरा शादी भऽ गेल हन गे, बुझलही? हमरा भऽ गेलै शादी, लेकिन शादी भऽ गेनाइए सब कुछ नहीं होइ छै, है ना? कते ओकरा साथे सुंदर घर वाला हो, जिंदगी आँय? बितेना। हमरो से स्मार्ट हो तोहर। स्मार्ट स्मार्ट रहला से कथी होइ छै? ओकरा गुण स्मार्ट होय के चाही, जे गुण तोरा में छौ से ओकरा में देखी नहीं। शनिचरी, हम तोरा केहनो संगे हो, खुश छियौ, हम सुन ओकरा सुन संगे सुन नहि छियै। केहनो हो तो तोहर घर वाला हो, अब जेहने भऽ गेलो तेहने ओकरे से अब तू प्यार मोहब्बत कर, ओकरे साथे जिंदगी बिता आ हमर चक्कर तू छोड़, बुझली ने? हम तोहर चक्कर नहीं छोड़बो, 1 2 3 के कहै छियौ। अगर हमरा जान दिअ पड़तै एहिठाम ने तऽ हम दऽ देबै, ताकि तू जिंदगी भरि पछतावा करिहे जे हमरा प्यार में कोई अपन जान दऽ देने छै। तोरा है जे ना? करबाक हो कर, बुझली? आ हमरा जे करे के से करे दे, हमरा बीच में टांग नहीं आ रही है, बुझले ने? टांग जब हम अपन जिंदगी तोरा प्यार के पाबै खातिर हम खराब कऽ सकै छियै तऽ तोरा जिंदगी के बर्बाद तऽ करबै की हमरा चाहै छी किछो नहि जे लगै। कहियो ने हल्ला भेलै से आब तू शादी के बाद करबौ करबही गे, आँय? करबौ हल्ला करबौ, पूरा दुनिया के जनैबू, सुन, है ना? प्यार बदनामी केने छी। तोरे होतो, कोई बुझली? बात हमरा नहीं कुछ हेतै नहीं तऽ। होते, बुझली अरे ने? प्यार के पाबै ला हम ई बदनामियो झेलै ला तैयार छी। कर तू है जे ना? करे के हो ना। हाँ, तो तू देखैत रह। देखिए कनी चौक पर चौराहा दिस। बाप रे, हम नहि देखलियै। कतऽ जाइ छथिन? कनी चौक पर जाइ छै कनी। चौक पर जाइ छथिन? हाँ, मोबाइल में बैलेंस से देख गेलै, कनी भरबै लए जाइ छै। अच्छा, आ एगो चीज कहू काका, ई अपना नीक लागै छनि जे शनिचरी के बैठा कऽ एतऽ रखने छथिन? सासुर किया नहि भेजै छथिन? देखियौ, आँय? नीक तऽ ककरो नहीं लागे है। वएह ना। बेटी के अपना घर पर रखना है, शादी विवाह ले अपना घर में रहते बसते रहते ठीक है, हम्म बढ़िया बात है। सही बात। अहूँ बढ़िया कहली, हाँ। लेकिन एगो बेटी है ने, सोचे छी और 1 साल रही जाए। सुनो एक साल तऽ भेल। 1 साल नहि रहए, उएह फेर जेथिन ने आ तखन जे आनथिन ने तऽ नीक रहतै। बुझै छथिन बेटी 2 ठीनके रहए तऽ नीक छै, 1 ठीनके गाम घरमे नहि बुझै छथिन। 1 साल हुनका अयला भऽ गेलै। छोटकी चाचीके जे बेटी छै आब ओ कहै छै जे हमहूँ नहि जेबौ, शनिचरी दीदी रहै छै तऽ हम किया नहि रहबो। गाम घरमे नीक चीजके देखौंस नहि लगै छै, खराब चीजके सबके देखौंस। हुनकर घर वाला है बाहर, तें नहीं अच्छा। जाय दै छियै। आ बाहर है एते 3 साल पर आबै छथिन मेहमान, तऽ कहलियै रहितै तऽ की दिक्कत है, आ मेहमान रहतै तब लऽ जेतै अपन, तें लऽ कऽ हम अंठा दै छी। सुनत ने तऽ मेहमान मतलब नहि छथिन तऽ घरमे सास छथिन, ससुर छथिन, सब कुछ छै, ओतऽ नहि आदमी रहि सकै छै, हिनके घरे रहि सकै छै। 6 महीना ओतऽ रहथिन तऽ 6 महीनाके बाद लऽ अनिहथिन। आब हम आँय? सोचियै एगो से कहत बेटी है, पहिले। हमरे न रहतै तऽ की दिक्कत है, ते लऽ कऽ हम राखने छियै, नहि बुझलियै? ओ नहि, हिनकर ई गलत सोच छनि, बुझलखिन? लोक ई बेटी छनि तऽ बुझै छथिन जे हमरा लगमे रहए, लेकिन हिनका लगमे कते दिन रहतै से पहिले कहू। हमर आँय? परिवार तऽ बड़ जिद धरे है जे- अखने बुझलियै? काकिए लग से एलियै हाँ, हन, ओ तऽ देखै छियै बेचारी जे तते कहै छलखिन जे बेटी बुढ़बे के मोन सबटा बढ़ेने छियै, करैया। एना केने छियै, ओना करै छियै, काल्हि ऊँच नीच कऽ लेत तऽ फेर अहाँके नाक कटत, हमरा सही सब कुछ बात कहत। कहै छनि। देखथुन जवान जोहान छै आ हिनकर जमाए एतऽ नहि छनि, आ काल्हि भने कतहु पैर चुकि जेतै तहन की करथिन से पहिले कहू। से तऽ तऽ- ओहन बड़का काण्ड जे उठा लेतनि, बेटी रिक्स लऽ लेतनि। से तऽ ओहन हमर आँय? बेटी के चालि चुरा स्वभाव नहि है, चालि स्वभाव बढ़िया है, अपन जे समय पर कतहु जाइ है आ समय पर चलि आबै घर। ई बुझै छथिन जे ककर मोन कखन चलि जाइ छै, जकरा ऊपर बहुत विश्वास कका लोक रखै छै ओ सबसँ ज्यादा विश्वासघात करै छै, से बुझै छथिन कि नहि बुझै छथिन? आँय? ओ बात तऽ ठीक है, लेकिन खानदानो पर निर्भर पड़े, हमरा सब खानदान ओहन नहि है। अरे कतबो खानदान पर कोन बुझलियै? सुनो तऽ कोन खानदानमे की भऽ जेतै कखन से केओ नहि जानै छै। हिनकर वाला जमाना चलि गेलै, आब मॉडल युग चलि एलै सब चीजमे, से पता छनि कि नहि छनि? हाँ, ओ बात तऽ से कहत सही है। पहिले, हाँ। आँय? आइ पढ़ै लए जाइ छै ओतहिसँ भागि जाइ छै। हाँ, से आँय? तऽ कए गोटा हल्लो गुल्लो सुनै से छियै। पहिले कहत हाँ। कॉलेज जाइ छै ओतहिसँ, हाट बाजार जाइ छै ओतऽसँ भागि जाइ छै, घरमे माय सुतले रहै छै आ बेटी भागि जाइ छै, तऽ केना लोक विश्वास करतै से कहत पहिले। नहि, बात आँय? तऽ सही कहै छियै, हमरा तऽ नीके बात कहलियै, खराब बात नहि कहलियै वएह एकोटा। ने, बहुत जमाना हाँ। खराब कका बीतै छै। कहुना कऽ बुझा समझा कऽ शनिचरी बौआके आ कहथुन जे तू चल, हम तोरा दऽ आबै छियौ, तू 6 महीना रहिहे, फेर हमरा कहिहे, हम तोरा दऽ जेबौ। मेहमान जहिया एथिन तहिया एथिन। चलू ठीक है, से हाँ। कहत पहिले। हाँ, कोशिश हम करी जाइ छी, बतियेबै परिवार में जेना जे होतै से वएह ने, करबै। आइसँ गाँव घरके संस्कारहीन होइ छै। फल्लाँके बेटी बैसल छै तऽ नीक लागै छै लोकके, से अच्छा कहत ठीक पहिले। छै, जाउ हम आँय? अपना परिवार से विचार के होतै तऽ हाँ, दऽ भेज एबै, दिहथिन। अपनो से पहुँचा देबै। हाँ, की भऽ जेतै की करबै तऽ? तऽ? जा अपना घर जेतै, दोसर हाँ। घर जेतै, ठीक से है। कहत पहिले नहि। ठीक है। तऽ हमहूँ जाइ छी, काम छै। जा छियै कनि खेतीमे चाहे देख लै छी। छुटकारा हो या दिमाग के हमरा। ओ पालू भाई, की हाल चाल बा? ठीक है, अपन सुना बना। अरे बहुते दिन पर मिल रहा है। बहुते दिन पर काम में बिजी रहै छै तऽ नहि मिलै छै। ओ तार सब सुना। और सब ठीक है। कहै छौ तू बियाह केना नहि करै छौ? बियाह देखिए आब नीक लड़की आर भेटबे नहि करै, ताहि दुआरे शादी नहि कऽ रहल छियै। करबै शादी लेकिन कहिया करबो? माने कि बुढ़वा हो जेबो तब? पगला गेलै रे, हम अभिये बुढ़वा भऽ जेबै बुझलिही रे। हम चाहै छियै पढ़ल लिखल लड़की भेटै, कोनो बढ़िआँ सुन्दर भेटै, आ तब हम कऽ लेबै। पढ़ल लिखल के चक्कर में कुमारे रह जाब। आ एगो बात कहै छी, ई जे शनिचरी तऽ आयल है जे तोरा से लव जे चलै छलै, जे हमरा कहने छलै, भूले गेल छलियै अहाँ कहैके। हँ तऽ की? तऽ अभी तऽ आयल है तऽ केला नहि शादी करै छौ? पागल। वादा जे केने छलहुँ, वादा हमरा जे कहलहुँ छा रे, तऽ ओ प्यार मोहब्बत में वादा केने रही, आब तोरा लगे हो कि ओकरा से हम शादी करबै? ओकरा शादी भऽ चुकल है, किया नहि बुझै छी? तऽ कैला बेचारी से वादा केने छलहुँ कि तू घर वाला नहीं पसंद होतो तऽ तू हमरे से कऽ लिए शादी? कहने रहिए हमरा तऽ शक कभियो कभियो हुए, ओ लड़की वएह दुआरे छोड़ि देने बुझाइ, बुझलही? आ हियाँ बैठल एक है। आ ओ साल हमरा बुझी बोझा टेंशन डालने हो, बुझलही? एक तरह से एक साल हो गेलै, एक साल से अपना ससुराल नहीं जाए। तऽ कनि तोरा आरके मिले तऽ सुझाव बुझा कऽ ओकरा के पठाइ, बुझलही रे? हम चाहै नहि छियै कि आब ओकर हम घर ओकरा कथी परिवार समझेबै टूटे, हो? बुझलही? वादा केने छु तू आ हम जइए समझाबे ने? हम तऽ समझलियै, मिलले रहै, किया तोरा से छुपैयो, मिलल रहै तऽ हम कहलियै कि आब मिलना जुलना तू बंद कऽ दही, तोरा शादी बियाह भऽ गेलो हन, आ हमहूँ कतहु होतै तऽ शादी कऽ लेबै। हमरा लागै टेंशन- छलो कि तोर ओहे चक्कर में तू शादी नहीं करै छु ना, ओहे छोरी के चक्कर में। ओहन बात नहि कैला है, नहीं ओहि चक्कर में करै नहि बेचारी के करै छी। जिंदगी खराब करै छु, अपनो जिंदगी आब- खराब कर दे ओकरो। तोरा लग हो कि ओकरा से शादी कऽ के हम ओकर जिंदगी अब बना देबै कि आर खराबे भऽ जेतै? तऽ तोरे चक्कर में ना है हो बैठल। रे, ओकर- तोरा आरके लगे हो हमरा चक्कर में ओकर बैठल जे बाप के जे मालूम, बाप के मालूम ना है, माय के मालूम नहीं। अगर मालूम चलतो तो की होता? बेचारे के घर से निकाल देता है। तो सुझाव घर के रहते ना घाट के। कहीं ओकर बाप भेटतो ना तऽ कहिया कि काका एकरा पठाबऽ के, बुझलियै? काल कंटक दूर होतै, बुझलियै? हमरो टेंशन बढ़ल तो जाए। हम तो ओना बहाना मार के कहिए देबै, मगर ई नीक नहीं करै छौ, ई नीक नहीं करै। रे, हम अपना केकरो ज्ञाने वादा कऽ के माने तू तू धोखा नहि दे। बुझबी, हम अपना ज्ञाने बहुत नीक कऽ रहल छियै, तोरा आरके अभी समझ में नहि एतौ, जा बुझलियै जा ने? जा जा। या में चल जाइ छी, बुझली? ओतऽ टेम्पू पकड़ लेबै आ सोझे ओते नीक घरे जकाँ उतरि रहिए जेबै। बौआ के जे दिक्कत होतो से हमरा कहे, हमरा नहीं बुझाइए कि ओहि घर में तोरा दिक्कत हो तो कोनो चीज। आब मैं अगर हमरा दिक्कतो हेतै तऽ हम टेंशन नहि देबौ तोरा सबके। जा जा बाबू, की दैबा भेलौ? रे दैबा, या की भेल? जा, की भेलौ बाबू? या की भेल? हौ, की भेलौ? बोल। बजबो नहीं करै छै केकर? समधी के? जा। समधी की भेलै समधी के? की भेलौ? एक्सीडेंट भऽ गेलै। है, केकरा एक्सीडेंट भेलै हो? कथी नेमान के एक्सीडेंट भऽ गेलै। या उठो ने, ये एक्सीडेंट भऽ गेलै। दैबा रे दैबा, या तऽ की केना छै बाजू ने। की बजबै, मरि गेलै ओ तऽ। दैब रे दैब ना, ये इएह चाहै छलै कगे। हम की करबै? गे माय गे, की करबै? कथी करे जेबही? आब की करे जेबही ओकरा दुआरी पर गे? के मरलो मुँह देखबै गई के चल गे। जितना दिन मुँह नहि देखलै मरला पर मुँह देखा जेबही तो ओकर। गे, हम नहीं जानलियै जे मरि जेतै। ये मरलो मुँह देखा दियौ रे, चलू रे। बाहरे में कहाँ ला सके तो? नहीं, हम जेबै ओठो न, चल गे माय गे, चल गे। लके चलू, लके चलू, चलू।